तऽ अच्छा ओहिमे हुरब 2-4 घंटा। की सब बोलै छी बूढ़ भऽ कऽ चाचा अहाँ? तू सब तऽ बाते सएह करै छै रे सरबा। डंटा तऽ खंटा, ओहि पंखामे डंटा कतऽ अबै छै रे? पंखी रहै छै। आब ओकरा कहै छी घंटा लऽ ले तऽ डंटा लऽ ले। बूढ़ भऽ गेलै एकरा तऽ आओर जे छै की कहियौ। 2 फीट वाला डंटा छलै। कहियो बिलक बिलक चचा ओनाही के ओनाही रहि गेलै, आइ तक बदललै नहि। केना बदलतै बेचारा के परिवार जे पूर्णे पकड़ा गेलै, बुझल हक बराबर परिवार पे चौरे होइत यौ रहै हमरा छै। जा दिअ, हमरा कनि सब्जी चले छड़े पे यहाँ पर जाओ। चलू यौ बिलट चाचा, अपना यौ हमर भतीजा जिंदाबाद रह। चलबा। हाँ तऽ चलू अपनो सब आइ के बुता दियौ। आब काल्हि किना तापब ई सरवा सब आबि कऽ तऽ एकरो टाइप के बुता देलक आ कहि देलक। बाय बाय। जाउ, ठीके भेलै, चलू अपनो सब तखन चलू। ई सब जा एगो बात बुझै छी छलियै ई सरवा सब जे है पिजायल खच्चर। तूहो तो जवानी में रहू खच्चर चाचा। काहे कि ई बात सब बोलै छै लोक, ई अपना आपस के चर्चा भतीजा वाला सरवा झाँपि कऽ राखै नहि है के दोसर के बात बतियौ ने। ओ सब जे छै खच्चर पिजायल खच्चर, ई तऽ सोता भगवान सबके मालूम नहि भऽ जाइ जे ई सब खच्चर है, नहि तऽ डालि देतै पच्चर, बुझलियै ने? आओर अपनहु सबके कहै छी एना ठण्डमे एकटा झोरा लऽ कऽ नहि बौआयब साग सब्जी लए, दालि रोटी खा कऽ गुजर कऽ लिअ, ठण्डमे नहि घूमू। हमसब इएह घूरके सहारा लऽ कऽ भूर तपै छी।